अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशक राज्य सभक लगातार दौरा क रहल छथि आ ओहिठाम जनता के सौगात द रहल छथि। एहि कड़ी में पीएम मोदी लगातार 5 राज्यक दौरा पर रहता। ओ 3 दिनक भीतर 5 अलग अलग राज्य जेता, जतय ओ कतेको रैली आ सभा के संबोधित करता। बिहारक दरभंगा में बुध दिन भोर में स्कूल जा रहल शिक्षक के गोली मारि हत्या क देल गेल। मृतकक पहचान मंसूर आलमक रूप में कयल गेल अछि। बिहार में बढ़ैत अपराध पर सांसद पप्पू यादव सरकार पर हमला कयलनि अछि। ओ लिखला, बिहार के बीहड़ बना देल गेल अछि। राजधानी पटना में कोरोना वायरस के मरीज सभक संख्या बढ़ रहल अछि। 2टा मरीज पहिने भेटल छल आ आब 6टा नव केस सामने आयल अछि। एहि सब 8 मरीज में से ककरो ट्रैवल हिस्ट्री नहीं अछि। मंगल दिन जे 6टा नव मरीज भेटल ओहि में पटना एम्सक डॉक्टर आ 2टा नर्स सेहो शामिल छथि। बिहारक समस्तीपुर में कोर्ट परिसर से बुध दिन पेशी के दौरान 4टा कैदी फरार भ गेल। 5म कैदी सेहो भागल छल, मुदा पुलिस ओकरा खिहार के पकड़ लेलक। 4टा बंदी के भागि गेलाक बाद पुलिस महकमा में खलबली मचि गेल अछि। केंद्रीय मंत्रिमंडलक बैठक में किसान सभक लेल ब्याज छूट बनल रहबाक लेल पैघ निर्णय लेल गेल। रतलाम सँ नागदाक बीच रेलवे लाइनक 4 लेन करबाक मंजूरी देल गेल अछि। केंद्रीय मंत्रिमंडलक बैठक में बुध दिन कतेको महत्वपूर्ण निर्णय लेल गेल। सरकारी निर्देश के आलोक में 26 मई से ल के 28 मई धरि जीवन हॉस्पिटल बेनीपुरक परिसर में शिविर लगाकर लगभग 300 जरूरतमंद लोकक आयुष्मान कार्ड बनाओल गेल। असम पूर्वोत्तर भारतक लॉजिस्टिक्स हब बनाबय के दिशा में एकटा पैघ पहल करैत असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा मंगल दिन दिल्ली के रेल भवन में केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव से भेंट केलनि। करीब 1 घंटा तक चलल बैसार में असम आ पूर्वोत्तर क्षेत्र में लंबा समय से आयल परिवहन समस्या से उबरबाक उपाय पर विस्तार से चर्चा कयल गेल। बिहार राज्य पथ परिवहन निगम दुर्गा पूजा से पहिने बिहार से देशक 6 राज्य में 500 बस चलाओत। एहि मामला में दिल्ली, यूपी, राजस्थान, बंगाल, पंजाब आ हरियाणा के परिवहन विभाग से अनुमति भेट गेल अछि। वर्तमान में अनुबंधक प्रक्रिया अन्य राज्यक परिवहन विभागक सचिव स्तर पर भ रहल अछि। दुर्गा पूजा, दिवाली आ छठ से पहिने एहि बस के कोनो कीमत पर चलाबे के योजना अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।